मरुआ ए सॉरी ओकरे लसा लिया दिए ना एक बार घुरघुरे सा, घुरघुरे सा, घुरघुरे सा। पावरफुल नहीं बुझलो घुरघुरा। हां हां ए, तोहर वाला कटुआ कत हला तोहर वाला कटुआ सपना ला से ले पीत लौड़ी हो आठ एकर हम चाय में डुबा के पी। एकदम तमसा के पूरे किसिया के मूड में, एकदम तूफानी वाला मूड में। कैमरा एक्शन। बाबा तू अपन वाला कटुआ ला बता। रे मरुआ वाला कोठी में निकाल ए सार दिए ले बसा के ले। कैमरा एक्शन। गो बा सब कर लिया? ला ला बाबा बाबा ला बाबा हाँ, बाबा कटुआ ला अपन वाला कटवा लावा था। ला ला सीरियस। कैमरा एक्शन। बाबा तू अपन वाला कटुआ ला बता। रे मरुआ वाला कोठी में निकाल के अब पूरे डार में खोज के घूमिया जा छी हम। उषा गई मजाल देख लेबे। चाय पी पहले चाय पी। अब हो गया बात। भजन ना हम तो पहले मार लगे कथी। हां ये खोला ना, ये ठीक है ड्रेस। ई खोल मत रे। हां ये खोला ना, तू भी खोला ना, ये ठीक है अभी लगी। कहाँ है ऊपर से? अभी ना है लेकिन तो मेकअप नहीं लगा। सॉरी आंख अहाँ पर बेटी के केयर करै छी मतलब वएह ना हां ओहि हिसाब से। जाना है के रहे आई जाई सब ना आता है। जनरेटर वाला सब दू भाई छोड़ ना, जे जाहि से जाय दे। कके हमरो ना तुरंते रहो ना कंटिन्यू। कैमरा एक्शन। हाय ओए सार जनरेटर मुंह वाला का ते हिम्मत कि हमर सोन सन बेटी के मारला सार के चमड़ा उधेड़ देबे। दैया के बेसी मारल था। हां छोट छोट बात खाती मारत रहे के मगर मते बर्दाश्त करते से बात बार बार, लेकिन ई अस्मिता साथे होई है। बार बार लक्ष्मीता मार खा ले छै। बार बार त ई लवली कहतै त बार बार कोनो गलती करी सुफत कहैत रहै छै की। देखियो गाइस एकरा देखियो कटनो देखियो देखियो ले ले रुक ना छत्ते सवान के भूत लाई चार को चोकपन रे हमरा मधु खाली तो मधु अति टिंकू लिए लेकिन दोसर नहीं लिए। देखियो गोबर बाबा के भैया देखियो पढ़े चल इंग्लिश। देखियो सब पढ़ है। देखियो गाइस हां पढ़े छी हम पढ़े छी देखी अता देखी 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 आप जाहे वन्नी देखो यो जाहे। देखी कतेक पे भीड़ लगल है। देखियो देखो मुड़ी वाला भैया देखो दुनू कैसे करुआ गूगल बाबा के देखो गप कर रही है। देखियो देखियो पूजा के देखियो चुपचाप इधर देखियो मेहा शंकर के बोल रही है। देखियो बेना होके है। देखियो बेना होके लहल है। देखियो बतहवा के एगो या देखियो दू के थला है मंच पर। देखो देखो देखियो गूगल बाबा बैठल है। देखियो घर से निकलल है लुकचन। या देखियो ठीक है बंद कर आप के के देखियो आप खत्म।